तो एकोटा उठलै हमरा घरमे ककरा ठिन लोग नहि उठलै ककर माल भैंस बाहरमे घूर धुइयाँ लोग केने छै अखन धरि हमर ई बतलल हाथ आओर ने कहियो भोर के उठै के ना लै छै रे रामलाल रे मारे उठ ना रे कनी भैंसो बाहर कए दही ना रे कथी कहै छियै उठा न दे बौओ का भैंस माल बाहर कए तऽ कनी कुट्टी सानी लगा तो उठबह बड़ी बेर के सुतलियै मोबाइल चलबै चलैत बहुते राति भऽ गेल छलै 12-1 बजि गेल छलै मोबाइल चलबै छै कनिए बेर भेलै हँ किरिन उगलै रोज चलि आयल छप्पर पाया के नहि उठल छै भरि गाममे देखाबऽ तऽ एकटा ओहि बुढ़ियाके नहि जाइत देलियै तऽ ओहो बुढ़िया नहि उठलै आब ओकरा जाइत देबै तबे जाकऽ उठतै करबै की ओकरो ने देखै छियै उठलै माय हँ हम कहै छियै की भेलै हँ मायके नहि उठलै किछो नहि भेलै गेलियै ओहो सबके उठबै छियै नहि उठै छै की कहैया कहै छै कि मौगी जे मोबाइल भरि राति चलेलियै और सुतलियै बड़ी राति हँ से कहै छै तऽ की हेतै भए गेलै नहि एक दिना बिसरिये गेलियै तऽ सब दिन जातियै तऽ नहि भेलै की हेतै नहि हमहूँ थाकि गेल जाइ छियै ने सुति रहलियै अखनी मन पड़ल जाउ अहाँ दुआर बथना पर काम करब आ कनिया आरके तऽ उठा देबै कनि मायके नहि जाइत देलियै भोर कऽ उठतै तऽ हवा बस्ता देहमे लगतै जा भए गेलै छोड़ि दियौ की हेतै एक दिन नहि जात लगै की भए जेतै कोनो फरक ना की करबै हम कनिया अथी हम जाइ छियै माय ओतऽ खेत खेत हँ जाइ छियै कनि खर्रन मर्रन छै छड़ गोबर छै लए लै छियै आ जाइ छियै बिरार खेतमे कऽ धए देबै आ हेतै तऽ कनि दूरा कहै छै दूबि छै मूलके कनि ठोकरा ओलि देबै तब ने बिया नीक हेतै हँ तब बिया उठतै उखाड़ियोमे बिया हल्लुक लगतै लगतै आ कनि उठि कऽ कनि अंगना घर कए लेतै कनि कुल्हा तुल्हा नीप लेतै जरना काठी ओरिया देतै कनि तीमन तरकारी हम आबै छियै ने तऽ हेतै हम कए देबै आ ओकरो उठा दे देतै अपनेसँ हम अपनेसँ उठेबै हम उठेलियै नहि उठै छै तऽ हम जेबै उठा देबै हम जाइ छियै खेत गेलै सब चलि जेबै खेत मुनका बेर भेल बड़ा बर्तन हम दौड़ के एलियै कहलियै मायके नहि जाय देलियै रहे तें नहि भेलै भला बर्तन धोइ देबै आ कोल्हा तोल्हा नीप देबै आ कनिया उठतै तऽ अपन जे मन हेतै से खाना पकेतै सएह ने आ ओरिया देतै ओरिया देबै तीमन तरकारी ओरिया देबै सब्जी हम जाइ छी जाइ छी दौरी में छाउर गोबर हम उठेने छी जाउ, खेत जाउ, बाधो बोनो नहि हम बिरार जाइ छी जाउ बिरार तकरा बिरार माने छाउर आ गोबर पड़ल छै ओ दऽ दौरी दए आयल छलियै ओना जोतलकै हमरा कमरे ठोकरा तोकरा ओलि कऽ राखी आ बिया खसतै बेटा नहि जुति गरियो अहाँके पुतहु केहन चिकनिया आ बेटा केहन छै हिनका की गमन छै जे हमरे जकाँ पुतहु पैघ लागि गेलै हमर पुतहु तऽ बड़ नीक यऽ बगैर सेवा से हमरा कहियो नहि रहैया भोरा साँझ के नहि केला राति के तऽ भोरे आबै छै दरबर्दन हमरा सेवा करै लए अहाँके करैया सेवा पुतहु अखनी तऽ छेबे केलनि जिंदा हाँ। देखलकै कहियो एते लव दब भेलै एते दिना हमरा पुतोह के एते तेल लए के जाइ छियै साउस के लगा देबै सएह। देखियौ हमर जाहि दिना हिनका के हम नहि जातबै तेल लगेबै हँ ताहि दिना हिनका कलो हेतै रह नहि देतै नहि हमरा कल हेतै नहि रह दे जतबू अहाँके हम केलहुँ ने हाँ। ततबू ने हमर पुतोह करतै नहि करैया सेवा ओ अहाँके काम छियै हमर तऽ अहाँ करै छियै तऽ अहाँके बड़ाइ ने हम करब अहाँ पुतोहके बड़ाइ हम केना कऽ करब नहि करै छै हम हँ तऽ ओ तऽ अहाँके पुतोह छी तऽ अहाँ जुति भाँति पड़ैया तऽ अहाँ ने बड़ाइ ओकर करब आ हम तऽ अहाँके बड़ाइ करब पुतोह छी हमर तऽ हमर पुतोह तऽ हमर बड़ नीक छै हमर सेवो करैया आ हमरा तऽ अहाँ सेवा बड़ केलहुँ तऽ अहाँके हम आशीष दै छी अहाँके किछो नहि कमत ओहो बुझल है बेटाके अहाँके 121 हैत धौ की बकलेल हा हमरा भगवान देलकै नहि हे बेटा छी आब हिनके और के में आशीर्वाद देतै बेटा जे छियै। हिनके के आशीर्वाद से हम अगाड़ी बढ़बै अहाँके किछो नहि अमर हेबै। कमतै किछो नहि कमतै वही बेटाके आशीष दै छियै अहूँके आशीष दै छी 121 हेतै अहूँके भरि घर हेतै पुत भात आ बेटो जाइ छियै हमरा बेर जाउ, भए गेलै जाउ, घर लए कऽ जेतै कहतै कहाँ एलै कहाँ जाउ, ठोकरा ओललकै जाउ। हम जाइ छी उठा देतै कनि अंगना घर कनि अपना से जा कऽ बोरि देतै कोल्हा चूल्हि नीप देतै हम जाइ छी हेतै हेतै हम कए देबै ओ काम से की जाउ। करबै? सब चीज ओरिया देबै। तू जेबो आ बारे रामलाल बौआ अरे उठ ना रे कनिया उठा दे ना रे दादी गे कखनी उठै जेबी भोर उठते रहिए तो बस्ता लगतो देह में त नै होइ छै हैं एकटा बुढ़िया कच कच के आगे गेलै एकटा बुढ़िया छोड़े एलै सुत नै दै छै नीक बात कहै छै त भर भिनसर त कि भरि गाम में लोग उठल छै कि नै उठल छै हैं आ अखनी छै उठै के पखन आ जो तू बुली आगा जो हमरा काम छै दुनिया के जाइ छै करे बोलै ले जेबो हमरा कामे रहै या कते काम करबी मोर भी काम करैत करैत मोर जी काम वाली बुढ़िया नै त कखन तो ने दुनूटा बुढ़िया में से एकोटा शांत रहत छै हमरा विचार से त चल अपना के बाजारे में डेरा लेबे बोली रहबे हे त यहाँ से के वहो कम छियै आ तू कम छी क्या पहले तब हम सुतै छी तब के निकाल सही में बेरो बहुत भऽ गेलै की सबके तऽ भनसा भात चढ़ि गेल हेतै अखनी हम तखनी आयल छलै बुढ़िया उठबै लए तखनिते उठि गेल रहतियै तऽ नीक छलै सुता गेलै फेर तऽ लेटके सुतले छलियै सुता गेलै फेरसँ आब ई 8 बजि गेलै कखनी चूल्हा चौका करता ओहो नहि करबै भनसा नहि रहतै भेल तऽ बुढ़िया जे जेतै तऽ एके टाँग पर नचतै की जे भनसा किया नहि भेलो अखनी तल 12 बजे दिन तल सुतल रहै छी ओकर जे मुँह खुलि जेतै तब तऽ ओकर बन्दे नहि के नाम लेतै तेहन छै नटी देखै छियै जरना के उठा लाबि लै छियै चढ़ा जाम बीछ कऽ राखै छै हमर रामलाल कहै छै गाछ पर नहि चढ़ल होइए तऽ ओ जाम लए बड़ बेतर बाबैत रहै छै तऽ ओ बीछ कऽ राखै छै उठतै तऽ कहबै ई जाम ले आ धोइ कऽ खो से कहबै ओकरे लए बीछ कऽ राखै छी ओकरा ने तोड़ल होइ छै ने बिछल होइ छै। अरे दादी गे अरे कोने गेली गे दादी हाँ अरे की करे छी गे एनी आई ना अंगना में कनिया शोर करे छौ जाम बिछाइ छियै तोरा ल रामलाल ल हट गोमा जाम बिछाइ छी उ जाम के खेतै गे तू खेबी हम नै खेबै उ जाम त हम ये ना शोर करे छौ तोरे के लुइरे ने छौ त खेबी ने बिछला मारे की करे छथिन ना जाम बिछै छियै अंगना घर कुल्हा चूल छोड़ देलका है जाम बिछै छा आ रामलाल के गाछ ताछ पर नहि होइए चढ़ल तऽ बीछ कऽ राख लिअ उठलै नहि अखन धरि कुल्हा लए कखनी हेतै आब जाइ छियै आब हेतै तऽ की करबै हरबा हो गेलै खेत में हमरा हम कहलियै जाइ छियै केना हेतै हरबा लए जलकै लए लेबै चलि एबै उठा कऽ एलहुँ दुनू टा कऽ बाबू मखरै तऽ आब उठलै कि नहि उठलै हम तऽ हिनका के ने कहलियै जे अंगना बढ़ि लेतै कुल्हा नीप लेतै सबटा पानि तानि कुल्हा लए ओरिया के राखि देतै तऽ ओकरा उठा देतै तऽ अहाँ छोड़ि देलियै काम लगलियै जाम बिछला ओहि जामसँ हमरा की हेतै ओ की हेतै जामसँ फेक दियौ बना कऽ जाम बिछला फुरै छै गुमा मुतमा के खेतै ओ जाम हैं रामलाल खेतै ने नहि खेतै बाबू गो बाबू एगो जहने हमरा घरमे पुतोहु एलै तहने हमर साउस छै हैं आब हरबा कहलकै जल्दी हमरा लग जल खाय पानि लए कऽ आबऽ के पुतोहु का उठेलु जान गेलै उठा देलियौ ओहन के जानि देलु ओहन के सेवा कए देलु हमरा तऽ केलियै सेवा तऽ अहाँ पुतोहु के हम काते अहाँ नहि कहले जे साउस गेल खेत अरे दादी गे की भेलो रे गो बाबू गो बाबू एगो हमरा चाय पिए लेगी ले लिया बहुत चली ली बैठे जा चाय पी अरे हमरा कहलकै हरबा जब जलखै ना नैया पानि ना नैया ठोकरा बोलै छलियै हरबा बाबू के कर्जा खेना छौ बिसरि गेल तोर कर्जा खेना छौ तोरा खेत में हर जोतै छौ एक बेरा तू उठा के गेली एक बेरा ई उठा के गेली हमरा के जवान जवान के हमरा के सुतबै नै गया जवान जवान छी तऽ सुतबे करबी हैं अरे तोरा खेत पथार छौ कि नहि छौ बैठ ना नहीं एकरा कहलियै हम अंगना घर क्या ले कुल्हा चूल नीप ले सब चीज जाम बिछै पोत पुतोहु एले आब यहाँ करते अंगना घर देखी त देखी त करे छै सब चीज किने करे छै ए बाप रे सेहा सोचऽ लगलियै कहलियै कनिया उठतै तऽ भीतरे में करतै हम जाइ छियै जाम बिछ कऽ राखि देबै ओ जमा के लऽ गेलियै बिछै सको तो पहिना आ ओना से तीमन तरकारी न आबे बा भुजिया भेलै या तरकारी भुजिया करैला के भुजिया ने गे देखी ना तोरा करैला के भुजिया तोरा देखी ना तो है देखी ना खूब देखी घेरा के सोयाबीन के भुज देने छी भात आ दालि क देलु हे रोटी पकवा जल्दी आटा साना के रोटी पकवा हर बाल हम जलखै लागे नहीं भाते लागे जेते रोटी नहीं पकाता हमर कनिया खेते हरबा 12 बजे के अखनी भाते खेते कनिया हमर जड़ जेते कुल्हा लगे ओहन गोरकी जे छै से कारी भाजे दे तोरे जो कारी भी है उगे ए किया डांटे छी रे हमरा पुतौ के सब रे रे किया डांटे छी भात तेल के नाम कह जे रोटी पका कह त हराम ने दे हैया ई कहियो किछो खाना आबो घर से बाहर भेल ई हाल के हमरा दे न त हाल गति है हमरे संगे पुतौ ओकरा पैर लग गेली बड़ी दुलारू चुप जा बरा बड़ी दुलारू एकर बहुरिया दुलारू छै ने त मसला रहले त हम बजै छु कते दुलारू बने रोटी पकबै छी भनसा ने करते कथी करते त भनसा केलकै ने भात केलकै आब कहै छै रोटी पका ककरो तोरे जका हमर घर वाली कनिया डर जेते कर फंची डालते नहीं जाते ओए ना हे हे सियो पड़लु हमें 2000 खसुआ नहीं त ए चल अपना का चल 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 एकरा त भने दुड़िया बुढ़िया रहते हां जो ना कता पेट भरतो ये भी ओकरा भरोसा रहे छै एकर घर का ओकरा भरोसा रे हम त कहियो ओकरा भरोसा रहबे ने केलिए अन्ने पका रोटी कनिया ए उठ के पका दै छियै जो मारबो तोरा ये कहीं नहीं देबो ना मारते भात करके भात नहीं दे हर वाला हरवा भात खाइ छी ना अखनी के भात खा जा रोटी पका कखनो खीर कखनो भुजा भुज कखनो मुरी भुज करतो हम करे छलिए ना पूछी ना करे छलिए ना तू जे करे छली से नहीं करते आब हमर कनिया नहीं करता हम त ओ भनसा के दै छै भनसा के अपने देखा पड़तू हम आखर ओकरा जे कहबे करू से कर त तू कही हम त करबै ओकरा कहबे तोरा बहुरिया हमरा त जे जे कहते जा जीते से करबै हमर बहुरिया तोरा के जे जे कहबी से से नहीं करते नहीं कर नहीं करता निकाल कहियो कहियो ओकर बाप जवाब देने रहो जो कहियो जवाब देने रहो ओकर बाप जो ससुराल में रहे जो दै छियै तोरा सह मन छौ पका देबै त की हेतै हमरा सुरता हमर काला करबी कि एकरा के काला करबी ओहो त अपने छियै ना हमार पुतौ तोरा नहीं कहला जे पहिना रोटी पका धाउ एते जलखै लाग जेतो भात रिनिया भ गेल छै तरकारी तुरंत रोटी हम गेलियै तरकारी लाबै ले बना सोना देलियै चलि गेलियै चारिटा जामुन बीछ कहलियै बीछ लेतै खेतै दुलरुआ हराम ला ओकरा नहीं छै गाछ पर चढ़ल त नहीं खेती अपन चढ़ के खेती एकरा के जे जे करै छै से करे के काम नहीं छै आब दुनिया नहीं रहले ई कोन दुनिया ये तो कोन दुनिया ये रे भाई खसुआ रे दिन लागुआ जमाना वाला रे कोनो बात में कहतौ जमाना नहीं रहले ई बाजार खसुआ नहीं करतौ घर में उ बेटा अहाँ के बेटा पुतौ के दूर के नहीं जा एकरा हम त अखन रौद में कन्या के रौद में सैलु हकसक भए गेलु हम रौद में मर गेलु ओइ रौद में हेते त ओकरा उआ लेलिए खेत में दुई बेटा छै चुचे ओइ में बियाह हेतै सोझका भात तरकारी के लेलक मैं जो यहाँ नहा लिअ गे आ हम नहीं हेबै त मन शांत जल के तुरंते हम चारिटा रोटी पका दी तुरंत भ जेतै तरकारी भेले छै दालि भेले छै रोटी तरकारी लेने जायब पुतौ नीके छै केना के दे खाली बकलहा करै छै हां ओहे पगलवा करै छै केना केना बजै छै दादी हमरा जेहा कहलकै सेहा कर लेलियै हमरा की था जे जन छै खेत में हां से आ एकरो नै कहेगा जे पहिने रोटी पकबो जे जल खै एते मांगते जल के जल खसोगा मन नै कहे हमरा जी उड़ के हमरा ये घर में मन नै तोरा जे छी ना ताबत धरि हम बर्दाश्त केने छी नै त क्षण घड़ी हम नै रहबै घर तोरे धरि कुबड़ी तोरे धरि पार लगा के तकर बाद त ले हमरा पार लगा दादी हाला नै करू पका दै छै हम रोटी तुरंते।